सीताराम सीताराम सीताराम। हे, कथी करै छ? कहाँ कुछ बुआ, एहने बैसल छै, खाली भगवान के गुणगान कऽ लै छियै। रौदा एतऽ तक चलि गेल, अखन तक नहेला हा नहि। ओहिना भरि दिन बैठल रहता, साँझमे जाकऽ जा कऽ चण्डित पंडित बनला। अरे, खाइ खाइ से पहिले स्नान कऽ लेबै, भऽ गेलै ने। इएह बात होइ छै ने। नहाय से पहिले तऽ कहै छै, खाय से पहिले तऽ सब नहाय, लेकिन पहिले नहा कऽ पूजा पाठ करबा तब बैठबा, ओ एकटा दोसर बात भेलै ने। बौआ रे, सुन, ई बात तऽ तू कहला बड़ा सुन्दर, बड़ बढ़िया ने। लेकिन ई बात कहियो विचारलिही? कथी? जाहि घर में तीन तीन टा वैष्णव छै, तोरा कहलियो कनियो सबके कंठी दऽ दे, से नहि मानले। अब दोसर घर के बेटी है, अब हमर भाइयो है दूधा वैष्णव, हमहूँ छी दूधा वैष्णव, तऽ ओकरा सबके खाय के मन है तऽ हम कैला कंठी दिया? ई कतऽ भेलै यार? वैष्णव घर में कतऽ तू देखली जे दियोर घरवाला ससुर नहि खेतै आ कनिया सब आनि कऽ 2-2 किलो? हमरा सबके तऽ नामो लैए लए एकदम दिक्कत भऽ तऽ गेलै। छोड़ि सीताराम। दह ने, या कहि दै छियै ओकरा जे दही तही आनि देतै तोरा लए। कते दिन भऽ गेलो, हम कए दिन कहलियै बौआ रो, नहि कुछो तऽ पनीरो लऽ कऽ अबिहे, दही दूध। ओहन वैष्णव हमरा नहि नीमन लगैए। अब ओकर बदला तू लेब? ओ माछ खतै तऽ तोरा बदला में रसगुल्ला रस भरी चाही। ओहनो कतौ पबनी आ वैष्णव? नहि है, मान लेलियै, लेकिन नहि ने आनो घर पर। हाँ, नहि बेजा, सब चीज के बदला तक ले ले बौआ जी। कनिया! सीताराम। या ने भेलै हम। हे भगवान। ए, कतऽ जाइ छै तो सब? अबै छी, कनि काम। के कोन काम हो? कहि कऽ जो ना। काम घर में लगले नहाय ला जती तऽ। तऽ जाउ ने, नहा धोआ के अथी करू, हम अबै छी हम दुनू गोरा। जा कनिया, एकरा जा। दुनू के जे मेल देखै छियै, गे दैया गे दैया गो, एहन कतौ दुनिया में ककरो दियादनिये न है कि ककरो दीदिये न है। दुनू एक पेट कऽ कऽ निकलि जाइ एक भोर। सीताराम। है झूठा का सीताराम सीताराम रे घबै छै। दुनू निकलि गेलै घरसँ। हम की करियौ तऽ? कुछो नहीं, जा नहा गा, हमहूँ जाइ छी नहाय। देखू बात की कही। जय भगवान। सीताराम जय जय सीताराम। भौजिया। आइ कथी करै छी एतऽ? हम प्याज कमाइ छी। कथी लऽ के जाइ छियै? आँय? दही की पनीर लऽ के जाइ छियै? नहीं नहीं, कुछो नहीं है, अहाँ नहीं भिरू ना। देख, कथी लऽ नहीं है, के? कुछो नहीं है, नहीं भिरू ना। देखा दू ना। केना करै छी अहाँ? दही आ की पनीर? किछु नहीं है, जाओ। आ, देखा दू ना। नहीं नहीं, भिरू ना। आ, देखा दू ना। कहली ना, अहाँ नहीं भिरू ना, नहीं भिरू के मार। देखा दू ना। ये सतनाम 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 सतनाम। अबे मास चले, कथी चले, मास चले। सीताराम सतनाम। जा जा, आप साथ गंगा गंगा जल लगा हम नहाय पड़ते। से तो छू ना, लियो, मैं छुआ। लियो, लियो, अपना मन से छू के कहली तो बात नहीं मान ले। बुझा देख के- सुझा है ये ने आप। सतनाम सतनाम। देख के छू दल के जाय जाय। हमहूँ भैया के जाइ छी, कहबै पनीर नहि तऽ दही लाबै तऽ घर के उलिया देबै गाड़ि से। अभी चाहै छियै। दुनू गोरा, दुनू दियादनी बहिन है, मांस बना के खाए आ रस नहीं दे। हाँ, ओना तऽ बुझ ले, चूड़ा देने। चूड़ा जने, मुड़ी जने, भातो जने, ग्रेवी खा लेबे, बेसी प्याज धऽ के। आ सग्गा प्याज धऽ लेबे, कते नीक लगतै। चल चल। ले खो, ले ना, ले ना, खो ना, खो ना। की करबी, घास के अखनी बड़ टान है भऽ गेल। आब गहूँम कटेतै तब ने भूसा अतै। ले खो, ले। कनि कहै छलै चुन्नी। हाँ, भैया। लागी है। भैया हौ। है वो ना, ओइ कथी खा के अबै छै? अपना सब जे वैष्णव छ, तऽ घर में कथू नहीं लबै छ। उ सब जे साकट ह तऽ सब दिन घर में माउस से हफ्ते हफ्ते लबै अरे ह। दुनू बाप बेटा के कथी दिमाग में चढ़ि गेल? कम से कम एको दिन दही पनीर लेता तब ने। ए भगवान, हम कहने छियै काल्हि खुमा यार, जहन तऽ आइ साँझ में आनि देतौ ना। आई लाबा अभी के अभी। कैला? ने? कैला? उ सब अभी माउस लगे आयल घर में। मांस लेलकै यहाँ? हाँ। झूठ बजबे तऽ बुझि ले। ए, पन्नी में अते छला। रे। आँ? ओकरा काल्हि खन तऽ एन्ने रहै, तऽ फेर आइ ओकरा कोन खौत फूकल? तब ओकरा की तारा? तू तऽ कहियो लौबे ने करै छ घर में। अच्छा, चल चल, यदि देख लेबै झूठ हो तो छोरा चीर देबो हम। दोनों बाप बेटा रहे मुगी पर लाग। आ सात रात बाद 2 दिन के बुक करब पड़ता पनीर आ दही, बुझला ने? ये अच्छा, चल। चल। ले खो तो। चल ना। जब बुझै है जे ससुर भैंसुर सब दियौर सब सब है वैष्णव, तऽ ओकरा ई चाही काज करऽ चाही। छुछुनरी सब कही के। जी बात। हट, सब हट। हफ्ते हफ्ते लबे ह। चल ने, पहिले देखाबै छियै। वाह, कते नीक एकर झोर बनलै, कनके गरबी गरबी। कनिया, कनिया, एम्हर आउ ना। हाँ। देखो ने ये, आइ तऽ तते नीक माउस बनलै ना, यहाँ खेबै तऽ हमर औरिये चटबै। सेंट कते नीक अबै। तऽ गरम मसाला भात बना देने छी। लेलियै? हाँ भात बनेने छी भीतरी है धऽ देलिए जब दुनू गोरा मिल के खा देख ना आ ओकरा कते सब ला कथी बनेलिए भाटा के झोर कर देने छियै। कनिया आँय कथी बनेल है पनीर बा एकदम हैं? नहीं माउस आ, तनिका सीताराम सीताराम कोई साथ के दम नहीं है थला अरे लडुआ कथी भेलै लडुआ ई जब हमरा जीवा नहीं दे ई जब चाहबे कर कि जे हम जल्दी ही मर जाए हमरा जिया नहीं दे और मरबो कन्या करिए हम बेटी जाति के केना दोसर के बेटी के हम हाथ छोड़िए अरे लडुआ सीताराम सीताराम लडुआ अरे कथी भेलै बाबूजी केना ओना पीन के छी अहाँ हम कथी पिन के छियै तऽ नहि। तू सब उमरे रह उमरे रह जब बुझल त घर में सब पूरा परिवार बैठल रहे दू आदमी खातिर तोरा शौक एते भारी तऽ हम सब नहि खायब हम सब कोनो वैष्णव छियै तऽ तो बाहर जाके नींद है ना बाहर पर घर से बाहर जाओ हां तऽ रोड में जाओ रोड में वह चूल्हा में हमरा सब के किया था आ वही में बने छे तोरा विचार था कि नहीं ए पहिले बाहर बनबै छली तऽ बाहर के चूल्ही फूटि गेलै तऽ एहिमे बनैल तऽ कथी भऽ गेलै दोसर चूल्ही कथी बनेबै भऽ गेलै ए भगवान तोरा माफ नहीं करता पाप लिखता पाप बुझला कि से नहीं तऽ भगवान आके अहाँके कहने है मांस नहि खेबै तऽ तोरा बड़ पुण्य हेतौ तोरा के से तोरा तो ऊपरे वाला समझे तो क्या क्या है तोरा के कहलको आई मौसला वाला हैं अरे मौसे हैं? वह चूल्ही में केना छौ देखी ना सीताराम हे भगवान अगर कोन ढंग का चढ़निया तो हो गेले गए हैं दिमाग नहीं हो तोरा ये कोराते एकरा दिमाग न है ओइ खौ की कहे के खाली करे जी छट छट का खोते सब भ्रष्ट कर देलकौ देखी अहाँ सब ला भाटा के झोर कऽ देने छी भाटा का झोर पठाना वनी का हम अंदर न करबो वह चूल्ही में हम कोना के कोना हम गाब रहो उठा फेंका का हम नहीं जाइ छी भीड़ सतनाम सतनाम केना बैठे आइ खाइ दू न हमरा सब आइ के काल खन कंठा सारू करबे केले परसू कंठ गोला करबे केले आइ तोरा कोन छलो मोतिया बिन कर के गाय सब दिन लग आबै छै घर में कहता केना अंदर है हमरा सबके खाय के बड़ मन होइत रहे हाँ। नैहरा में बड़ खाइ छलियै नैहरा में होटल के माल माल कन छलियै ना ताहि दुआरे ढौआ तो हमरा से नहि मंगै छै रे बुढ़वा से मंगै छी तोरा ढौआ कतऽ से अबै हौ जे सब दिन मौसे चलै हौ आइ गे ढौआ कतऽ से अबै हौ से कह पहिले ओ अहाँ कोठी पर पैसा नहि रखने छलियै से पैसा के मांस ले लियै गदैया गदैया गै वो ढौआ छलियै रख रे पनीर पनीर बुढ़वा चिचियाइ छलै सीताराम ओहो बर्बाद कऽ देलकै गे माय गे माय। ई तो दुनू का घर में मिला के घर के नाश कर के बुझला ले या पनीर कतऽ से लतै या मौसे फेंक तऽ है जा जा कह कंठी दिया आबऽ दुनू के दुनू के कंठी दिया अरे कंठी मांगे तऽ घर में रहने नहीं दे नहीं तऽ हम ही नहीं रहब चक्री ओकरो दा, ओकरो। अब लगा पूजा पाठ वाला सब सामान हमर नाश कऽ दे तऽ पेंट सब के पसारने छियै हम अपन ओढ़नी सब ई दुनिया नहीं तऽ कोनो कर्मक रहै कोनो कर्मक नहि आब कंटी लगा दे तऽ लगा दू जेना करबै तेना करू हम सब आब नहीं लाइब घर में हम सब बाहरे खाए वो ना नहीं बुझबो कान पकड़ के उठबस कर दोनों दोनों के हां वो कर कर करिए हाँ, करा ना अब की कहिए हम एक अच्छा भेले भेले छोड़ दा बौआ देख भऽ गेल अब हम भाई कहै बलि छियै यौ। कंठी लगाब नहीं देखी बुझली ककरो इच्छा विपरीत जकरा इच्छा छै खेतै नहि छै नहि छै हाँ लेकिन सिस्टम होइ छै ने बुआ सब किछु के जखन भेलै खाय वाला के रोकै नहि छियै ई कत करोट जाके बनायत कहियो कहियो काल तऽ एगो बात ए दिन राति मांस के झोर खाइया ओहि दिन से कान पकड़ काजे परोजने कहियो साल में दू बेर चारि बेर खा लेबे ओ बात भेल एतै आ ढौआ पूछ कऽ उठो तोरा कहै छै छौ ठीक है के कहे मान कऽ चल देही नहीं के लागे हम ढौआ रखने रहे मौसे चाटि कऽ जे बीमारी लगा लेबे तऽ कतऽ से हम इलाज करायब ऐ कनिया खेबै जाउ चूल्ही तुल्ही के फोड़े दोसर चूल्ही में अथी कऽ के आ जा दोसर खाना चूल्ही बना बना जा आ बुढ़वा के लागे भंटा के तरवा जा ओने बाहर में खाइह सुनू ना हाँ ओ बिछौना तर में जे पैसा राखने छली ना अहाँ परसू ना हाँ आ काल्हि खुना वही के माफ करै छै गदैया ग गदे छौना तरमे कर्जा वाला ढौआ छलै सब देखल जाइ छै एको गो हमरा जे छूटल रहतै तब हम एकरा देखबै छी मांस खैली नहीं खैली खाली मारे खा लेली चलू छोड़ दो आप नहीं खेबे हैं ला चलू घर में आइ खा ले आ के बाद पूरा अंगना घर नीप के दोसर चुल्ही बना देब आ नीप ताप देब के बाद नहीं खाए अब नहीं रहते रह जाब तब खाए हेतै कनिया हेतै ला।